नया साल के दिन छै आ नया साल के दिन में एना कऽ कऽ हम अपन कनिया के कहलियै यै नया साल जे छै में एतै रहू तऽ नहि नैहर में मनायब नैहर में भागल मौगी नैहरा भागल जाउ नैहरे में रहब गऽ नैहर जाइए नैहर आ एतौ अकेले हम जे छै से कऽ रहल छी अकेले कऽ रहल छी आब की करू जेनाहिते होइए तेनाहिते बनबै छियै की करियै एकरा कोन अन्दाजमे बनाउ किछु अलगे अन्दाजमे बनायल जाय एहिमे की करै छियै हँ आधा तेल एहिमे देबै एकरा की करै छियै अलगे अन्दाजमे एहि बेर बनबै छियै हूँ बुझहक हमरा कहियो बनेने छलहुँ जे हमरा बनबल हैत आ बुझहक ई जे छै से ई रहितै तऽ अपने सब बनैतै हूँ अगल बगल के कनिया मनिया सबके कहबो करबै तऽ एको गो टोला महल मे नहि छै मौगी सब ऐं ढंगर सब मौगी सब आफते छै सब उल्टा पुल्टा कऽ देतै एना करै छी मसालाके इएहमे मिला दै छियै हँ अरे नया नया साल है नया नया बात है चलो ई मौगी की सोचलकै जे हम रहबै तखने एकर जे छै से नया साल हेतै आ बुझहक ऐं भाईजी भाईजी कथी बनबै छथिन है। हाँ? कि दैया कि दैया हमरा तऽ जा कुछ नीक चीज बनि रहल है ऐ, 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 ए, नहि नहि छुअ नहि छुअ नहि छुअ कनिया नहि छुहक नहि छुहक ई कथी है भाईजी खराब भऽ जेतै देखी देखो, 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 देखो। मसाला जरै छै देखो। हाली हाली भुज भाज दै देखक छै। देखक एकदम नया अंदाज में ई देखक नहि हैया बनबै हे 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 फेर छुए देलकै छुए देलकै छुए देलकै कहै छथिन हमरा सबके रहिते होइए फिन अथी करथिन कनिया अरे भाईजी। तू भाबो लगबहक आ भाबो भऽ कऽ आबितऽ जे भैंसुरमे सटबहक तऽ गड़बड़ा जेतऽ एकरा भाईजी आँय? भाबो भैंसुर के कोन बात है यार हमर घर वाला एगो बदर खसुआ जे है हाँ। से देखथिन ने गेलै मछली लाबै ला तऽ के मछली नहि आनलकऽ की कहै छै हमरा हाँ। मल्लाह जे अथी फेकलकै ने हाँ। मच्छरदानी हाँ। तऽ ओहिमे मछली एको गो फंसबे नहि कलै ओ हाँ, देखू अरे ने एहिमे, पूरा माछ जरि तऽ गेलै। कते जे छै से एहि बेर कते हँ जमाइ जमाइ आ दहक दहक किछु नया अन्दाजमे बनायल जाय अब हमरा नहि बनबो अबैया तऽ जेनाहिते भेल उजियाल तेनाहिते बनबै छी जमाइ जमाइ कते सुन्दर बनबै छथिन भाइ जे केना बोलै छथिन जे हमरा नहि होइया आँय हमर सबके बजर खसा तऽ ला कऽ धो देतन भाइजी आ मगर बना नहि देतन कहलनि भाइजी हमर बाबू जे छै ने हँ से छै तोरा वैष्णव ओ घरमे कोनो बर्तन नहि छुअ दै छै ओ जे हमर छलै ने कूकर हाँ। से कूकर में एकरा बनैतियै मीट तऽ कुकरे में बनै छै से तऽ बनै छै तऽ ओहिमे बनैतियै लेकिन ई बुढ़वा एतै तऽ बजतै ताहि दुआरे हम जाकऽ नहि छुलियै हन बर्तन बासन कोनो कहलिन भाईजी हँ ए, हम हिनकर घरे खा लेबै तऽ की होतै आय है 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 हट कर हने ज्यादा हट कर हने ओ, हम तऽ भाव हो लगबै ने हिनका आँय अरे नया बाटे कनिया आ खत्म भेलै मसाला धनिया आ घरे से ले आब हाली भाबो हे करे धानी के मसाला हो धानी के मसाला हाँ हिनका घरे नहीं है हमरा घरे जे छै कनिके रहे एहिमे तेज मसाला चाही तऽ कनि घर से लेको आबऽ ने भाईजी अरे के कर छो तू कनिया खत्म भेलै धनिया आ घर से मसाला लऽ कऽ आबऽ हे भाईजी आँय कनी जा। दीदी बड़ा चलाक है देखै छियै घर में धनिया रखले होतै तऽ कहलियै हाँ तू चुनालाल के कनिया छक ने हाँ चिन्ह गेलखिन अरे चुनालाल तऽ बहुते जूनियर ये माय ये माय छुबो करे है मोगी देह हाथ छुए है से तऽ कहला में नहीं है आँय। आजकल के भाव भैंस के नाता रखे है आँय? सुन एते सटि गेलखिन कहै छै परछाइयो से दूर रहै के चाही गंगा में जाके नहा लेबै जाके काशी में नहा लेबै हो जेतै छुआ छूत खत्म से हो तऽ सही में जेतै कहलक लोक हाँ। सबटा पाप कऽ लै छै आ जाकऽ सिमरिया में नहा लै नहा छै लै छै। आ कहै छै पाप धुआ गेल बेसी नहि देथिन कनिका भुजला हवा हमरा चारि गो बूटी दे देथिन से हम खा लेबै हम जनै छलियै टोला परका लोभी मौगी सब है कनि इम्हर कऽ देतै एना एना काज कऽ देतै आ कहतै चारि गो कुट्टी दऽ देथिन चारि गो तू ही लऽ लेबहक तऽ बाप के अल्हुआ में बचतै 1000 रुपये किलो मीट अनलियै हम नया साल के दिन में भेटै है मीट मुर्गा अंडा हम केना केना कऽ कऽ लऽ एलहुँ हँ कहलियै कनिया जा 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 तू हम अपने कऽ लेब नहि इम्हर से उम्हर करहक भाईजी अकेले बनैथिन तऽ हिनका हाथ दुखा देतन हम जब बाप के अल्हुआ या धऽ कऽ मिरचाइ जारि देलहक जे छै से एगो एना एना लहक लारै लए ऊपरे ऊपरे करै लए कते कहै छथिन हमर मर्दाबा की कहन भाईजी कोनो पबनी तिहार में जब कोनो चीज लाबे ला कहबन हाँ। तऽ नहीं ला दै छै यो भाईजी कनि कोदारि दी तू अथी बनबै छियै की भाईजी यौ मीट बनबै छियै झोंप दे झोंप दे हट बट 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 हाय लार दे छै ने लार अरे जे देखते से अरे तोरी के ई चुना ललवा के कनिया छै केना आबि गेलै अगना मे से नहि कही एकरा जाके हमरा कहबाक चाही अरे गांव घर के लोग सब भाईजी। अबै छै, देखते तऽ कहि देतो जाने तू देखते तऽ ई कहि देते पक्का झुना ललवा यौ चुगला छै भाईजी भाईजी आय ओ नहाइते कोर फुटा करैत इम्हर इम्हर झेप कऽ कहथुन कोनो भी बात आय की हाँ। ई कोर फुटा ओनाहिते करैत रहै छै चुगला है एक नंबर के कोर अरे फुटा तोरी के हमरा तो कहै छै चुगला छै आय भाईजी हमरा कोदारि दऽ दिअ ने कनि ई हमरे कनिया छै भाईजी अपने कनिया छै हाँ हाँ, अपने कनिया तब छै बढ़िया या भाईजी एक साथे मिल के बने तब मुंह किया झापै छै और दाल दारू भेलै कि नहि रौ नया कहाँ साल भेलै में भाईजी दारू आइ दही ने पाइ दही ने एगो लो अबै छियै बोतल भाईजी हम बड करब अहाँके 150 रुपया दऽ देब। आँय 150 रुपया 150 रुपैआ हाँ, हाँ। 150 रुपैआ मे होइ छै सार बिहार में दारू बंद छै 600 रुपैआ 700 में अधिया दै छै ताहिमे से कम से कम 400 देबही ने रे आँय? भाई हमरा लग एतेक नहि छै तें हम कहलहुँ तऽ हम गाजा जाइ छियै हम मारि लेबै फटाकी पी लेबै भाईजी आँय दारू जे ओकरा पैसा देथिन लाबेला से मंगा लेथिन आ दू गो पैक हमहूँ मारि लेबै अरे बहिन जो मौगी खेलल खेलाड़ि बुझाइ छै मौगी दारुओ पियै छै आँय ई मौगी चालू मौगी है चालू मौगी हे भगवान ई सबके दारुओ पियै छै जाइ छै चुना ललबा से हम कहि देबै मौगी छुछनरिया कहाँ निकलि गेल से नहि जानि माछ आनि के रखने छी आ नया साल के ए, दिन में चुनालाल! जमा कऽ रहल के है कथी चिल्लाइ छै तू ओ झुनालाल भाईजी हाँ हाँ की यौ किया ने चिचियाउ यौ कहियौ तऽ यौ आ आ यौ नया साल छलै आइ माछ आनि के हम देलियै हाँ। आ से देखियौ ई मौगी हमर कनिया हाँ निकलि गेलै अंगना से ई ए। माछ नहि बनेलक ओने जाबे राखल छै एगो बात कहियौ की बम्मा वाली नहि छौ हाँ ओकरे घोर वाला संगे देखलू हाँ ही करै अरे तोरी बहिनी बम्मापुर वाली के घर वाला साथे हाँ ही करत हाँ। यानी कि बम बम भाईजी साथे हाँ बम बम भाईजी तो हमरा कनिया के लगते भैंसुर आ हमर कनिया लगते ओकरा भाबो आ तब एहि तरह के बात ई की कहियो घोक टाइन के दुनू आदमी हाँ। अंगना चोच में चोच मिलबै छलू रे अरे तोरी के आय बुझक एक घोग में छलै दुनू गोटा आय आइयो हाँ जब एक घोग में छलै तऽ तोर में देखलियै नहि अहाँ की करै छलै एते हमरा आँखि के लेंस थोड़े छै से हम देखबै की करै छै नहि करै छै अरे बाप रे बाप नाक कान कटा देलक ई मौगी नाक कान कटा देलक हँसारा ठीक छै, हम जाइ हँसारा छियौ। करवा देलक जाउ जाउ आब हम एकरा हम सरियाबै छियै हम सरियाबै छियै बुझक तऽ एको रत्ती लाज लेहाज भेलै मौगी के छुछनरिया के आँय, ई केना भैंसुर लग जाके एक घोग में मुँह देने चलै आँय, की केने हेतै तोर में नहि केने हेतै की जाने गेलियै आँय, आ जाइ छियै तऽ पाँति पाँति आइ देख देबै ई आङ्गनामे जाइ छियै तऽ की बुझलियै हरियर हरियर साड़ी धनी आ कारी कारी केस हाय हाय हरियर हरियर साड़ी धनी आ तै पर कारी केस आ चलू मॉल में खरीद देब जींस पर टू पीस ड्रेस चलू मॉल में खरीद देब जींस पर टू पीस ड्रेस जब मारे ड्रेस भाईजी खरीदै ले तोरा पाइ है हमरा नहि पाइ है तोरा पाइ है हमरा नहि पाइ है हाय हाय एक राति लाज शरम नहि होइ छै तोरा लाज शरम नहि होइ छौ हाय भाई भैंसुर के नाम पर तू तो कलंक छौ कलंक छौ पतित कहाँ के नहीं तो निर्लज्जा कहाँ के हाय हाय हाइन गराइन उठा के पी गेला या तोरा बहू के अपना बहू के भेजने नहीं चाक नहीं अरे हम रहा। पीने छलियै आ ने। दोसरा बहू के साथे यहाँ कर छा पीने छलियै वएह पर गवा गेल हेतै गाना हाय के हाय छक भाईजी। के छक तू हाँ ओ चुना लाल के पास हट करो हट करो हाय। हट करो हाय। हट करो हट हम ले देख नहीं क्या करा हम देख नहीं क्या अरे करा पियल रहिए तै पर देख के गाना गेलिए आब तऽ कहलिए हट करो सही बात सही बात तू पीने हेबाक ना सबसे गलती हमरा बहू के छै हमरा बहू के गलती छै रे चुना लाल रे इम्हरा रे नैन टा के छै कथी ले एते कुदकै छै हरियर मिरचाई जकाँ कुदकिए नहीं आँय? कुदकिए नहीं हाँ केतबो टा रहिए यौ बुढ़बो को रहबै ना तऽ बहू के बारे में हम बुझै छियै से तऽ बुढ़बको के बहू के बारे में बुझो अबै छै हाँ सर- की बुझै छियै ए बजर खा सब बुढ़बा कहा कहलियो नया साल छै हमरा ला कुछ लिया खरीद के त कथी कहली मलाह हवा गेलै माछ मारे ला जाल फेकल के माछ एको गोइबे बैसो नहि ने तू खइह तू कथी ले सैन जाइ त बैसो ने ता त के? कने चार गो पीस देबो बैसो ने बैठ, बैठ, तोरा हम छियै कहानी। इम्हर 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 ने इम्हर की भेलै कानून अखुनका नवका छै कि मौगी के ऊपर में एक बेर हाथ छोड़ै छै तऽ अच्छा। 6 महीना, 2 बेर छोड़ै छै तऽ एक साल, 12 महीना। औरत के नहि मारबाक चाही, हाथ नहि उठेबाक ओ चाही। मतलब उ जे जे करतै से से हम करै दी। अरे, नहि बुझलही? हट! दिन हट! समय कहाँ से अच्छा हट अच्छा, दिन अच्छा समय हट हट दिन समय कतौ जाय, हमरा ओइसे कोनो मतलब अरे नहीं। सीरियल में हमर बहुत दोसर मर्दाबा नया साल अरे मनावे ला, लेकिन सीरियल में- छुटका भऽ गेल। गे माय, गे माय, मांस बनाबै छियै यो यो। हमर मन के बात छै। तोरा नये साल में अबै के छलै, तू तऽ नहिरा गेल छलही गे यो। मौगी। की कहै छी, गेल छली ने नया साल मनावे ला, तऽ कोई मरि गेलै, तऽ माय कहलकै की से गे दाय, आब तऽ मांस मछली नहि बनतौ, से चल जो तू अपना एकरा सासु। नहिरा में कोई मरि गेलै, अपना दुनू के मुंह जरि गेलै, बुझियौ सब सब पूरा भाईजी। हम सोचलियै कि रोज एकरा साथे खाइते छी, आ एक दिन इम्हरो खा कऽ देखिए, बदलि कऽ देखिए, लेकिन सब गड़बड़ा गेलै। गे माय, गे माय, ई चूड़ा ललवा के बहू है तऽ की करबै? चूड़ा ललवा के बहू की करतै? अहाँ के से हमरा बहू के फंसा लेलक। रे बहू हमर। अहाँ के से हमरा बहू से रे बहू फंसा। हमर है, तू कला चिचियाइ छी? गे माय, गे माय, हमर से दोसर मौगी राखि लेलकै। गे दैया, गे दैया, गे हम सेनुर मेटा लै छियै गे। गे, तू एते जोर जोर से सिंदूर किया मेटा रहल जा, चिचिया रहल जा? कोनो तो से मरि गेलो हन? से दोसरा मौगी लग गेलै तऽ से मरिए ना गेलै, उसरंडा भइए ना गेलै, हमरा जीते जिंदगी साउती न रहि गै, गेलै ओकरा- गे। गै, ओकरा भुजाइ करे दुआरे मंगे छलै, भुजाइ करे दुआरे मौस कहलियनि भऽ भाईजी, मीट भुजा गेलै खूब नीक से, चलथिन ने 2 पीस खा लेथिन। ओइ जे धोछी, हमर से तोहर भैंसुर लगतो तऽ कथी ला कहै छी भाईजी चलू ने मीट में भूजन दै छियै? है अहाँके बहू नहि समरैया, बहू नहि समरैया। है तऽ अहूँ के तऽ सिया नहीं समरैया ना, अहूँ के तऽ सिया नहीं समरैया जे दोसरा बहू के। रे रे भुटबा रे, कोला तुम तुम करै छ? चल ने अब खा के मुर्गा पी के बियार मनेबै, हैप्पी न्यू ईयर। तोहर बहू तोरे पास रहतो, हमर बहू हमरे पास रहते, कथी लाथी होइ छै? नया साल के दिन है आइ, कहीं कहीं करबी तऽ सब दिन कहीं कहीं होइत रहतो। की भेलै? मिल बैठ के नहिते खाइ छै, चुगला चुगली लागल होइ छै, गाँव में जाके कहि देलकै, तोर कनिया कनि बतियाइ लेलको तऽ खा गेलियो हम रे। काइला अहाँके बहू मरि गेल या बहू बहू के मुंह में कथी दीवार लागल है? भाईजी। बहू अहाँके सुंदर नहीं है? भाईजी जब भावो पर जाइ छियै लट्टू होइला। हाँ, भाभो के आ भैंसुर के पवित्र रिश्ता होइ छै, हम रिश्ता के कदर करै छी। आब ओकरा बेचारी के मोन भेलै जे मछली नहि बनलै, मछली कछबी में चलि गेलै, तऽ 2 पीस मटन खा लिअ, तऽ हम कहलियै मटन खा लिअ। किए कनिया? वैसे हम सब एक कोस के दूरी बना कर रहै छी। रहै नहि छियै। है जो खेलाड़िया कहाँ के नहीं तन खेलाड़ खेलाड़िया कहाँ के। 2 गज की दूरी बनाना है जरूरी। कि लोग सब न कथी ला तू सेट सेट के बात कर तू, लेकिन खेलाइ कहलियनि भाईजी ही ने कहथिन तऽ सीरियस जा जा। या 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 या। अपने बहू के लऽ के जाउ। 2 गज के लऽ के जाउ, दूरी। एक नंबर के बिगड़ल बहू दू अहाँके। गज के दूरी। रे, एना करू कनिया, हाथ में पानि लिअ, पानि लिअ ने अहाँ। एक तो दुनू आदमी देह पर छिड़क लिअ अहाँ। आब दुनू आदमी शुद्ध भऽ गेलियै। तू सब झूठे में बाप बाप कऽ रहल छलै हन। आब भऽ गेलै ने? देह में सटलियै तऽ छिड़क लेलियै ने पानि। अरे, भाईजी के मेरा छुइया देले तऽ की हो गेलै? छुआल तऽ नहि भऽ गेलै। अरे बहिन चो कने तन कथी ले दो बार बार छुए ला जाइ छी? करिया। बुझलियै, एक बार गलती कर लेला, दू बेर गलती कर लेला, आय, तू कथी ले दौड़ दौड़ के जाइ छी छुए कनिया, ला? पानि ले, पानि ले आ छिड़क ले, फेर छिड़क ले। केकरा पर छिड़कबै यौ? नौटंकी नहि करू, नौटंकी नहि करू। भाबो भैंसुर के पवित्र रिश्ता होइए आ तब ई धोछी मौगी हमरा से में रहि रहि के सटे है, रहि रहि खेबही के सटे। मटन आ पवित्र बनबही गे मौगी? मटन खाय वाली पवित्र रहले हन? खा के कहने छै सौ एक सौ चुइया खा के बिल्ली चली हज को। आँय? तैयो भाईजी, भावो भैंसुर के तू अथी पवित्र ला, तू रिश्ता ओहिमे होइ पोटा छै। चो, पुटा ओहि चूज- रिश्ता के तऽ कम से कम बचा के अरे राखू अहाँ। पोटा चूज त, पोटा चूज त, कहिया सुसुआ रहल अब छै? ओ अनढना भऽ गेलै तऽ एगो बात कहै छियनि। की? हिनकरो मौगी चलि एलै, हमरो मर्दाबा चलि आ दुनू के थुराइ लगतै, ताहि दुआरे चलि जा, कटोरी में लऽ कऽ हम एबा भुसका दूंगा, दऽ देबो, तू चारि गो कुट्टी खा लीह गऽ, जा। हाँ, भुसकार में चार गो कुट्टी दऽ के जेबै आ खिया देबै आ बोला बोला। तू चल, तू चल गे मौगी। लकवा धरौ। आइ तोरा ससारि के पसारि देबो आइ, चल तऽ चल। हमरा के नहि देबै तऽ भाईजी। हम नहि आनि के दै छियौ, माछ आनलियै हन, चल चल बनैया। नया साल मुबारक हो। मुबारक। आइ हाय। हाय तोर सिया। मोबाइल पर बात। हाय तोर सिया हैया हो, मोबाइल पर ककरो से किया जेबू बात करला? बाजार किया के जेबू? सोने तऽ कैला पिन पिन कहै छै, नाइन टाका छै नहि, एने छ जाउ। नाइन टाका छियै ने तऽ ओनाहिते मे दूगो जे बच्चा जन्मेलियै गे ओतै ओनाहिते मे। दूगो बच्चा जहाँ जन्मेलियै, आइ नया साल के दिन छै ने। हाँ, अहाँके कहलहुँ जे हरला माछ मछली ने, अहाँ की कहलियै हमरा से? नहि, जाल फेंक के जाल फंसबे नहि करे तऽ हम जाल फेंकले जाल फंस। हबे फंसलै, लऽ के आयल छियौ माछ। लेल छियै? हाँ, तुरते में तू हड़बड़ा जाइ छी। हम घर पर खोजलियौ, नहि मिलली, तब ने लियै। आइ अहाँ सब कहियौ दर्शक बंधु, ई सब काज करे के चाही? अरे भावो भैंसुरके एगो पवित्र रिश्ता होइ छै। आँय, आ ओहि रिश्ताके हमर कनिया भाइजी देखियौ केना गिलटा करै छलै। आँय, केना गिलटा करै छलै, एको रत्ती बुझाइ छलै भावो भैंसुर छै? एको रत्ती नहि बुझाइ छलै, जेना लागै छलै दियोर भौजाइ छै। एना हाँ ई करै छलै। एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। अरे नया साल रहै चाहे पुराना साल रहै, हाँ, अरे जे रिश्ता छै ओहि रिश्ताके बरकरार राखू। एहन गलती नहि करब जेहन गलती ई दुनू करै छै।